नहा ली सर। आइए अहाँके कनिया कतऽ गेल से यहाँ आयल छियै तो ए कुत्ता के कनिया बच्चा नहीं चलि। कनिया नहीं तो हम नहीं आबि सकै छी। आ कुत्ता के बच्चा केना तू कहलो हमरा हैं मुँह से मारि के बोला। ये केला कहि दै छी जे से नहि ओ ने कहली ग। हमर सार के बियाह है की तो 10 दिन अगाड़िए गेल है भोज खाइला। ये तऽ यहाँ आयल छी बुझ वाला पाइ। हाँ आ आब यहाँ आबऽ तऽ पड़तै ने। आ यहाँ के कनिया कतऽ गेल हब? गेल है धान रोपैला तऽ। बाप रे, यहाँ नहि जाय सकै धान छियै। ओए, हम केला जियै, हमरा तऽ काम हेतै कल खेत में। यति ओ अपने हाथे बुझा देती आ चलि जेतीन तऽ नहि होइती। तऽ हम मेली तऽ नहि भेलै। ए हम सब आयल छी, अहाँ सबके कोनो दिक्कत? नहि, दिक्कत कोनो नहि है। अहूँ आर तऽ ओहे जकाँ छी, गार्जियन भेली नहि तब? घर के। मौगिया चाही का? आ ये एकटा बात कहू तऽ। कथी? फूलो दीदी के कहलियै से अहूँ एहि समूह में आउ, पैसा धरू। आ ओते समस्या है घर में पाइ के, एतिक तऽ नहि होइतियै। सब जना अपन संग कऽ देतियै, मिला जुला के ओकरो दिवा देतियै नहि? हाँ। दिया देबै। औतै तब ने दिया देबै। सरो के से आबै के तऽ। टाइम बाकी। आब ओकर मन के मर्जी जेना करे। ई हम आर सर तऽ नीके कहै छियै ने। कखन एती सर? ये हँ ये। अतै या हम खोजते खोजते परेशान भऽ गेलियै। अहूँ चलि चलि एलियै, एलियै। अहाँ भऽ गेलियै। कहने छलियै ने हाँ। तऽ वास्तव में पैसा के बड़ कलह है घर में, तऽ कमी है, तऽ हम कहलियै इएह कऽ लै छी। अहाँ भने हमरा उपाय देलियै। हँ दवा लऽ लेबै, अपन समस्या दूर कऽ लेबै, किस्ते किस्ते तीर देबै हँ ना। ई बुद्धि अभी तऽ अहाँके फुराइल। पहिले कहै छलै समूह में पैसा नहीं उठाए, महीने महीने दिअ पड़ी है। की कहू, जकरा कमाइ होय तकरा ना, हमरा तऽ कमाइ नहि तऽ कतऽ से देबै, तही डर से नहि अबै छलै। एहिमे की होइ है, गाँव घर से ने कम ब्याज तीरऽ पड़े है, गाँव घर में बेसी ब्याज लागे है। हँ, से तऽ है, से तऽ है। हमरो ये बड़की के बड़ कर्जा भऽ गेल। हँ तऽ गाँवे से पैसा उठेने। हमरो सबके ओहने भेल छलैया कि हम सब तब ओहिमे जुड़लियै। ई सार नहि एलै? नहि आयल है कि? अखन कहाँ तक एलै? नहि एलै। हम अपन घर वाला के अपना दुनू गोरा के आधार कार्ड सब लऽ लेने छियै, परिचय पत्र सब। हँ, बढ़िया कैली ना? हँ, ठीक है। एहि बाजी जे ढौआ जे भऽ जेतै ने तऽ हमरा बड़े सब समस्या दूर भऽ जेतै, की बुझलियै? की कहू, आदमी के जीवन सब अहाँ सब सब आबि गेल छियै? एना है देखो, एहिठमन हमरा आबैत बड़ डर होइए। अहाँके कुत्ता है ने एहिठमन के, से बड़े अथी है की आयल जाओ, आयल जाओ। हमरा कई घरे जाय पड़े है कि कते गोरा के घरे गेली, आ ओहिठमन जे है से अपन किस्ता के बात होइ है। फोनो चलेले, सर बड़ बिजी है। की कहू, बैंक के कामे बड़ा। आब अहूँके काम ओहो जे है से पैसे के लेल अथी कर रहल है। केना के अहाँ सबके हाल चाल से कहू? बहुत नीक छै। आरो आदमी सब नहीं आयल है? नारो आदमी खेत लए चलि गेल है, ओकर श्रीमान सब आयल है। अच्छा अच्छा, चलू बढ़िया बात है। की केना अहाँके जे फोन कयने रहियै, कहलियै जे किस्ता बाजी नहीं होतै, एहन होइ है? बैंक में जखने पाइ उठलै तऽ ओकरा महीने महीने देबऽ पड़ै, हमरा सबके जवाबदेही भऽ जाइ है ने। तऽ नहि, तऽ नहि। तऽ दिए आयल छी। हँ, तऽ तहिना जते होतै समय पर कतौ से अहाँ ओना नहि करियौ, ओना नहि करियौ, जे लै छी तऽ महीने महीने दियौ। की की सर? हाँ। हमर कनिया लेने हम आयल छी दियल। हमरा 2 महीना के मात्रे बाकी हुए, बुझबै आयल। तऽ 2 महीना के हमरा चलते अहाँके छूट भेल, नहीं तऽ बैंक जे है से सीधा। सर, तऽ मतलब महीने महीने नहि बुझै तऽ फैनो लगै है? लगै है कि फैन लगै है? माय गे, फैनो लगतै है? हाँ, फैन। चलू चलू, लाओ पैसा लाओ सबसे शुरू में। आ सर, हमरा सबके एहि संस्था में हाँ एक आदमी के नाम से जोड़ दियौ। अच्छा जी, अपने छियै? हाँ हाँ हाँ। अच्छा। हम ओना अहाँके देखै छलियै, हमरा टोला दिसन अबै छलै, लेकिन हमरा हिम्मत नहि होइ छलै सर बात करऽके। ई हमर घरवाला के हमर अथी है, ई परिचय पत्र है, लिअ ने कनि। हे, हम बड़ दुखिया छी, हे, हमरा बड़ पैसा के दुखिया के बात नहीं है, अपना जे है से समूह से सबसे पूछू, सब गोटा के मंजूर है ना? हाँ हाँ, मंजूर है, हमरा सबके दी। अच्छा ठीक है, पहले अहाँ सब किस्ता जमा करू। सर, एहि बेर हमरा सबके पैसा के केकरो जरूरत न है, है ना? हाँ। एकरा पैसा के जरूरत है, हिनका दऽ दियौ। अच्छा ठीक है, हम मनसा सहमति छी। आओ। बड़ चिकन सर है। लो पैसा। सर, पैसा तऽ हम बिसरि गेलियै। बिसरि गेल तऽ लऽ के अयबै ने, जाउ जल्दी से लऽ के आउ, तब पासबुक लऽ जाउ। अहाँ उठू। हे, अहाँ सब बैठू, हम लऽ के अबै छी अखन ते। माय गे, देख। ल लिअ। हमर फूलो देवी कहि के लिख दे। अहाँके मांग करऽ पड़तै, हम पैसा देबै ने अहाँके। अहाँके लास्ट में हेतै। बहुत। अच्छा। अहाँके दिअ के नहीं लिए के। ए बेल ढुकनी देवी, अहाँ छी ओकर पति? हाँ। आउ इम्हर। केहन ना हम रखले बेल ढुकनी। हमर सर हम आनि लेली। जेने अपने के ने। हमर गाँव में एकटा पूरा कुर्सी के फाइनल भऽ गेली ना 2 महीना का। 2 महीना के फाइनल भऽ गेलै। अहाँके 6 महीना आरो बुझेबै तऽ अहाँके किस्ता पूरा भऽ जेतै। 6 अहाँके महीना ब्याज कर्जा सधि जायत। होतै सर। बड़ चिकन। जेने के घरवाली के नाम है तेने के घरवाली। केना के कहाँ पाइ दै छी? तऽ हमरा जेना एते देलकै तेना एते आबि के दऽ देलियै। 600 रुपया है? हाँ पूरा है। अच्छा ठीक है, ओहिमे चढ़ा दियौ। हेतै 600 रुपया। रिंका देवी। हाँ, हम छी रिंका देवी। हम नहीं छी, हम ओकर ओकर पति जी छी। रिंका देवी। केना हँसै छियै? महिला सबके समूह छै। अब नहीं तब न हम अहाँ पर ले गेलै नहीं रहा भोज खाइ। हाँ, घर पासबुक वाली के लगायल छियै? हैं? पासबुक लगायल छियै? नहीं। एहिमे हम चढ़ा दै छी, आगा बेर पासबुक लगायब। होतै, अगला बेर हम नहीं आयब, एहि सबमे हमरा साफे नहीं निमन अच्छा लगे। रिंके के पठा हाँ, देबै। वो अपने आते। जा। आब अहाँ सबके समस्या की छै? फूलो देवी के अपना समूह में सदस्य बनेबै है ना? कते रुपया अहाँके मांग है फूलो देवी? हमरा है 1 लाख रुपया दऽ दियौ। 1 लाख के अहाँके महीना में 6,000 7,000 के अहाँके ब्याज लगतै। हाँ तऽ दऽ देबै, कथी करबै, हमरा समस्या है तऽ। अच्छा ठीक है, सब गोटे सही करू, सब गोटे कहियो अब फूलो कोई देवी बात के नाम पर। याद है? सही करू। सर आदमी बहुत नीक छै कि पैसा बुरावल आदमी नहीं छै। से तऽ नहिए छै। आ एक आदमी जे पैसा बुरेलकै तऽ पूरा समूह के पैसा बुरतै ने, हमहूँ सब घाटा में जायब। आदमी के चिन्ह छी ताहि दुआरे। कऽ दिहे, अहाँ सब अखन जे मदद कऽ देबै हमहूँ कऽ देबै। फूलो देवी घरवाला के नाम अरुण है। लू सर। अरुण विजया हत। अच्छा ठीक है, अहाँके पैसा भेट रहल है। आगा बेर सेम अही डेट में होतै सर। 2 तारीख के, 2 तारीख के हम एबै आ 2 तारीख के जे छै जे अहाँके जे हेतै ब्याज हमरा लागऽ पड़तै। होतै सर, होतै। एते कऽ देली वएह हमरा लए बड़का भारी बात है ना। अपन इधर नीक से रह। हवा घरे दऽ एबै। आँय? दऽ एबै घरे। घरे का तू पैसा दऽ एलियै, बैंक में जाय पड़त, हम कार्ड बना दै छियै, बैंक में जाके अपन लऽ लिअ। होतै। हम सब बैंके ने सियानै छियै। तऽ बैंके में भेटै की ले। होतै होतै। नमस्ते सर। नमस्ते। भौजी नमस्ते, अहाँके जाउ। काम भऽ गेल। सर आब जाइ छी हमसब। ओतै जाउ ने, हम एतऽ भोज खाय लए थोड़बे एलियै। जाउ जाउ जाउ। जाउ जाउ, धन्यवाद सब गोरा के। चलिए। हे केना करै छी, आराम से निकलू ने। भाइ ओना कैला कर छौ। ये बेल ढुकनी देवी अपने ले बेल पठा देने छियै। ओकरा बौआ भऽ गेल है। हे तऽ ओकरा पठेबै ने पैसा लेबा काल में, ओ रहै अहाँ बीच में चलि अबै छी, अहाँ सब कोनो बात कहनाइयो कनी दिक्कत भऽ जाइ छै। सर कोई बात नहीं, भोज खायत बाप बने वाला है। की तोरा ओकरा अभी समस्या छै ने, घर से बाहर कतौ नहि निकले। आइ के तारीख में ए, कुछ रिंका नहीं अभी हवा सर। रिंको के बौआ है। आ फूलो फूलो कतऽ गेलै से कहू? 3 महीना से एबो नी करी है। 3 महीना भऽ गेलै आ फूलो जे है से एखन तक अथिए नहि, एकोटा मीटिंग में नहि अबै छै, एकोटा की भेलै? किस्ता के पैसा तऽ ओकरा देबऽ पड़लै ने। एको बेर नहीं देलकै है। अहाँ सबके जे छै से सही छाप लऽ कऽ हम देने रहियै बैंक में, हमरा ओतऽ तनाव आबि रहल, ओकर नहि अबै छै। हे, केना आदमी हुआ है, पैसा लिए नाम लऽ लेलकै, सब आदमी के पैसा दिया दो दिया दो, लाओ, पैसा लाओ, दिया अहाँ देलकै सब सुति रहिए। ओकरा देखबो नहि करै छियै दिन में। बेलढुकनी देवी लौ पैसा जे है से ई चीज जे छै ई हमरा घर में थोड़बे जाइ, तऽ बैंक में जाइ ने, बैंक के ब्याज है ने, एहिमे एना कऽ मिला देने छियै जे एक एक मुश्त ककरो पाइ नहि लगतै, धीरे धीरे पे बैंक ब्याजो कटतै आ मुइरो कटतै। सर हमरा सबके कहने छलैया पिने बालू दिया दू आइ हम दिया लागी महीने महीने, आब नहीं अभी तऽ हम कथी करियै हमसब? हमरा ओकरा पर केना केना शंका जाइ छल की। रिंका देवी। रिंका देवी। रिंका देवी है। हे अहाँके किस्ता भऽ गेलै, अहाँ कनि फूलो देवी के बजने तो जाउ तऽ। हाँ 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 ये जल्दी से जाओ जाओ। तऽ बेल धुकबा लिअ जा बोलै नहीं। सर अगला महीना में हमरो पैसा चाहिए 50,000 रुपया। अखन पहिले ई सधा ओहिके बाद। हाँ हाँ अखन बहुते तनाव है बैंक में। कते हमर बाकी आब? अहाँके अखन 30,000 बाकी है। हमसा हाँ कते महीना के 30,000 रुपया बाकी रहि गेलै ए आब। 50 रहे उठेने ना आरो सधले 30,000 पूरा बाकी है। सर फेनो काम पड़ि गेलै। काम पड़ि गेलै तऽ ठीक है, दोसर समूहके एकटा अथी करू, ओहि समूहमे मीटिंग भऽ जेतै। अहाँ अपने नाम रही राखि दियौ। सर फोन आयल। हमरा फोन अबै छै, अहाँ अपन पैसा लऽ। सर के बैंक से फोन अभी होता। बैंक से खाली फोन अबै छै। सर आबि रहल छी हम, एखन किस्ता उठाबै छी। होतै होतै लिअ। फूलो देबी? हँ हँ घर पर सामान पठेने छियै। होतै लिअ ने, जेना होतै तेना हम करै छी। देखै छियै बैंक से बात कहैया हमरा। अपनो सबके बेइज्जती करबत ई फूल। हँ देखियौ। अहाँ सब आदमीके चिन्ह कऽ दियाबक चाही ने। हमरा सबके की मालूम छलै से ओहन भऽ जैतै। सर नहीं है घरे। घरे नहीं है? नहीं। कतऽ गेल है? आ हमरा की मालूम कतऽ गेल। जाउ तऽ अहाँ मनसा। होती सर हम आबै छी। जल्दी से जाउ तहन ए पासबुक सब बनेरे लऽ जाउ। बुझि के आबि। हँ देखू। दिमाग खराब कऽ देने। कतऽ एहन चलि कोन गेल बात होतै? भऽ गेलै? हमर रिंका कहै छलै जे फूलो केना पैसा दिया देली, हम नहि छलियै तऽ ओ आदमी नहि निमन है, पैसा लऽ लिअ सुति रहती बोलू। से सब पहिले अहाँके सोचऽ चाही ने। हाँ हमरा की पता। बाप रे एहनो कतौ भेलैया? हम सब पैसा दिया देलियै आ देखते केना कतऽ जाइ छी भनभनाट? ये जाइ छली फूलो दीदी घर नहीं घरे। उ तऽ नैहरा चल गेल, कते दिन भऽ गेल नैहरा गेला ओकरा। के माय नैहरा चलि गेलै? हाँ। केहन आदमी है, केना चलि गेलै नैहरा? आ एतऽ जे किस्ता में है पैसा बाकी से देलहु नहीं, हमरा सबके पेराबै हब। जाइ छी हम कह सर के। गे दैया गे गे केहन आदमी है, पैसा लऽ लेलकै आ नैहरा जाके बैठल है, केना हमरा सबके बेइज्जती करबैतै। सर की भेल? हम गेल छलियै फूलो घरे। हाँ। ओ ओकरा गेला कहाँ 2-3 दिन भऽ गेलै ओ नैहरा। नैहरा गेलै? हाँ। बुझि गेलियै, किस्ता के टाइम अली ना ताहि दुआरे भागि गेल होतै। ये हम सब किया नहि गेली सब भागि जैतै। आ अच्छा दऽ के ओकर नहि ओकर जाइ नैहरा छलियै। कोन गाँव है? बिंदेखलपुर। बिंदेखलपुर? हाँ। ओ तऽ ठीक है, हमरा अपने जाइ पड़तै। जाउ हम छोड़बै केना? हम हम हमही फँसि जायब ओना। सर तो ओकरा नैहरा चलि जेबै। तऽ नैहरा नहि जेबै तऽ केना होतै? 3-3 महीना जे है से ब्याज देनाइ छोड़ि कऽ चलि गेल है, तऽ बैसल है, पैसा लऽ लेने है बैंक से। जाउ सर क्यों ना पैसा ऊपर करू हमर सबके देखल हवा ने। देखल कैला नहि रहतै? बैंक जे लोन दैए ने तऽ मतार बाप सबके नाम रहै देने, आधार कार्ड कैला खोजे है, ओही सब दुआरे ने सबके नाम होतै, ओहि एड्रेस से हम पहुँच जेबै। ले लिअ तऽ नमस्कार, जाइ छी। नमस्कार। हाँ सर जाउ, देखतौ हमरा सबके बेइज्जती करबैतै केना कहतै आब। दूर आदमी है कि कथी है कि जाने। चलू रिंका। हे, हम चक्कर मारबू ना। हटू। हमरा घरवाली के नाम तू लै छै, मारबू थप्पड़ ना। ले पकड़। केहन केहन लोक भऽ जाइ है आजकल, केना उ पैसा पैसा लऽ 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 के के चलि भागि गेलै? गेलैया। ओहिमे तऽ हमरा सबके बेइज्जती होतै। फूलो फूलो ए बाहर निकलू तऽ। कोन ढंग के आदमी छी अहाँ? दिमाग नहीं है तुरंत यहाँ के? आँय भागि गेली नैहरा, अहाँके कतऽ कतऽ खोजले से पता है अहाँके? कथी हम चुपू? अहाँ बैंक से लोन लऽ के ई कोन काज केलियै अहाँ? ई बात रखन एते जोर से नहीं कहू न है, हमर माय हमर भाई भौजाई सब कथी कहते हमरा। तऽ भाई भौजाई हमरा से मतलब नहीं है, हमरा किस्ता दियौ नहीं तऽ बैंक की है से बुझल है अहाँके? केना घर देख लेली अहाँ के हमर? घर केना देख ले? सबके आधार कार्ड पर नाम छलैया, अहाँके बाबू के, माय के, घरवाला के, ससुर के, सबके नाम छलै। लाउ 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 जल्दी से। हम भौजी के व्यवस्था करऽ अइली तऽ बुझलियै नैहरा में। ए 3 महीना भऽ गेलै, 3 महीना में अहाँके व्यवस्था नहि भेल, नहि छलै व्यवस्था तऽ केना लेलियै अहाँ? कमैनी नहीं है ताहि दुआरे एना समस्या भेलै, नहीं तऽ हम ढौआ पचाबै वाला आदमी नहीं छी। तऽ बैंक ई नहि बुझतै जे कमैनी नहीं है खटैनी नहीं है। बैंक के नहि देबै तऽ अहाँके घर घरारी सब नीलाम कऽ ले, मुद्दा कऽ चला देतै बैंक से। घर घरारी नीलाम कऽ देतै? हाँ आ साथे साथे हमरा सबके बदनामी होइया, केहन आदमी के धऽ देलकै। अपन इज्जत के साथ साथ हमरो सबके इज्जत के तऽ ख्याल करू। हे 1 मिनट रुकू, हम अबै छी, 1 मिनट। केहन आदमी छै, लोक विश्वास करै छै, पूरा समूह के आदमी के बदनाम कऽ के धऽ देने है। जल्दी से लऽ के आउ। हे सुनू ने, हम गोर लागै छी, हल्ला नहीं करू, ककरो नहीं पता होबऽ के चाही, लाज भऽ जेतै। 1 महीना के ढौआ धरू आ 2 महीना के ढौआ हम आबि कऽ दै छी, हम उएह जोगाड़ 1 महीना के पैसा से नहि होतै, 3 महीना के पाइ छै बाकी। 2 महीना हम देबै ने, काल्हि अबै छी ने ओतहि। काल्हि खन 3 बजे के टाइम भेल, 3 बजे से 4 बजे नहीं हुआ चाहे बैंके में अहाँ पहुँचू, बैंके में रप सप करू, हम अहाँके जवाबदेही नहीं लेबा। ओतहि हम बैंके में चलि आयब। मी एको रत्ती दिमाग अहाँके लगबऽ चाही। आ हमर ओतऽसँ ओतऽ घरान भेलै, हमर ओते पेट्रोल जी गेलै, हमरा अहाँ देबै दै छी पैसा? हम कतऽसँ देबै यौ सर? जल्दीसँ, हम नहि गलत बुझै छी। जे केहन है किस्ता वाला ढौआ समूह वाला, 2 महीना 3 महीना नहि देली तऽ जतऽ छली ततऽ ही चलि एलै, खोजि खोजि के चलि एलै। जाइ छी आइ व्यवस्था कऽ के काल्हि दऽ देबै, नहि तऽ हमर घर घरारी सब बिका जायत। आइके बाद एना नहि करब।